खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाऊ समाचार। एकमुख मुख्य समाचार। अपन नेतृत्व में सरकार गठनक लेल पहल करबाक माओवादी के निर्णय। ठंडी से सुनसरी में एगोटे के मृत्यु आ प्रधानमंत्री उम्मीदवार पौडेलक विपक्ष में मतदान कर एमाले द्वारा अपन सभासद सबके व्हिप जारी। एकीकृत नेकपा माओवादी अपन नेतृत्व में सरकार गठनक लेल पहल करबाक निर्णय कयलक अछि। कांग्रेसक उम्मीदवार रामचंद्र पौडेलक विरुद्ध में मतदान कर एमाले अध्यक्ष संघ के सहमति के बाद आई बैसल केंद्रीय पदाधिकारी बैसार से अपन नेतृत्व में सरकार गठनक लेल दावी नहीं छोड़ के निर्णय कयलक अछि। माओवादी अपन नेतृत्व में सरकार बनाव पहल कर के निर्णय करैत ओहिमे केहुना का सहमति जुटाब नहीं सकत अन्य विकल्प के बारे में परामर्श कर के निर्णय कयने माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश जानकारी देलनि अछि। अपन नेतृत्व में संभव नहीं है एमाले के नेतृत्व में सेहो होब सकत माओवादी निष्कर्ष रहल अछि। ठंडी से कठुआ का आई सुनसरी में थप एगोटे के मृत्यु भेल अछि। ठंडी से मृत्यु होबला में सुनसरी खनार के गोविंद घिमरे रहल अछि। बीतल राति सुतले अवस्था में ठंडी से घिमरे के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सुनसरी जनौलक अछि। घिमरे के संग जाड़ से मरवला के संख्या सुनसरी में 5 पहुंचल अछि। एहि बीच सुनसरी में अत्याधिक जाड़ बढ़ला के बाद जिला प्रशासन कार्यालय सुनसरी ठाम ठाम में घुरक व्यवस्था मिलौने अछि। विभिन्न चौक में जारन के व्यवस्था मिलाओल गेल जिला प्रशासन कार्यालय सुनसरी जनौलक अछि। मोरंग के सनिश्रे में रहल भूटानी शरणार्थी सब काल्हि से शुरू कयने आमरण अनशन आइ सेहो जारी अछि। अपने सब शरणार्थी होइतो विभिन्न कारण देखबैत दर्ता नहि करौने कहैत ओ सब काल्हि से आमरण अनशन शुरू कयने अछि। हमर परिचय की अछि, की खायला दिय नहि त गोली मारि दिय सहितक प्लेकार्ड सहित 19 गोटे राहत पीड़ित शरणार्थी सब अनशन शुरू कयने अछि। सनिश्रे में मात्र 874 आ सब शिविर में 3190 गोटे राहत पीड़ित शरणार्थी सब रहल पीड़ित शरणार्थी सबक नेतृत्व करैत आबि रहल किशोर भण्डारी बतौलनि अछि। नारायण घाट से बुटवल जा रहल बस आ मोटरसाइकिल एक आपस में ठोकयला से एगोटे के मृत्यु भेल अछि त अन्य 5 गोटे घायल भेल अछि। रूपनदेही के खैरनी में भिनसर 11 बजे ना 4 ख 340 नंबरक बस आ लू 5 प 7529 नंबरक मोटरसाइकिल ठोकयला से मोटरसाइकिल चालक बुटवल नगरपालिका 11 के 22 वर्षक नवीन कुमार सुवर्णकार के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। मोटरसाइकिल में ठोकेला के बाद बस अनियंत्रित भ उनटला के बाद बस में सवार 5 गोटे घायल भेल आ घायल के लुम्बिनी अंचल अस्पताल बुटवल में इलाज भ रहल अछि। नेपाली कांग्रेसक चेतावनी के बावजूद नेकपा एमाले प्रधानमंत्री उम्मीदवार रामचंद्र पौडेलक विपक्ष में मतदान कर अपन सभासद सबके व्हिप जारी कयलक अछि। काल्हि होबला 17 चरणक प्रधानमंत्री निर्वाचन में एकमात्र उम्मीदवार पौडेलक विपक्ष में मतदान क के उम्मीदवारी फिर्ता कराओत एमाले जनौलक अछि। आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत एमाले सचिव युवराज गेवाली एहिसँ पहिने केन्द्रीय समितिक बैसार से लेने निर्णय में पार्टी अडिग रहल बतौलनि अछि। सचिव गेवाली कहलनि जे अस्थायी समिति केन्द्रीय समिति के निर्णय लागू कराओत परिवर्तन नहि करत। पौडेल के विपक्ष में मतदान कयलक त सहकार्य तोड़ब कहि नेपाली कांग्रेस देने धमकी के विषय में सचिव गेवाली ओहि के कोनो अर्थ नहीं रहल बतौलनि अछि। कांग्रेसक चेतावनी के अर्थ नहीं अछि कहैत ओ प्रधानमंत्री राजीनामा द चुकल काम चलाऊ सरकार से कतबो मंत्री फिर्ता हैत तैयो कोनो बात नहीं अछि बतौलनि अछि। आइ एकटा विज्ञप्ति जारी करैत एमाले मुख्य सचेतक भीम आचार्य एमाले केन्द्रीय कमिटी तथा संविधान सभा दलक पछिला बैसार के निर्णय अनुसार यह पुस 28 गते के दिन बेरिया के 2 बजे बैसऽ लागल व्यवस्थापिका संसद के बैसार में समय में अनिवार्य रूप से उपस्थित होबा आ नेपाली कांग्रेसक रामचंद्र पौडेल प्रधानमंत्री के उम्मीदवारी से अपन नाम फिर्ता नहीं लेता ओहि के विपक्ष में मतदान कर समेत निर्देशन देल गेल अछि। अमेरिकी स्पेस एजेंसी नासा के वैज्ञानिक सब सौर्यमंडल से बाहर सबसँ छोट ग्रह के खोज कयलक अछि। चट्टान से भरल ई ग्रह पृथ्वी से मिलैत जुलैत अछि, मुदा एहि पर कोनो जीवन होयबाक संभावना नहि अछि। ई ग्रह सूर्य के नजदीक रहल आ एकर तापक्रम 1000 डिग्री सेल्सियस धरि रहला के कारण एहि ग्रह पर जीवन के संभावना नहि अछि। एहि ग्रह के केपलर 10b के नाम देल गेल अछि। ई ओहि टेलीस्कोप के नाम अछि जाहि के सहयोग से एकर खोजी कयल गेल अछि। ई नया खोज के जानकारी अमेरिकन एस्ट्रोनॉमिकल सोसाइटी के 217 वार्षिक बैसार में देल गेल अछि। मधुबनी के बरेली में डाकू सब एगोटे के घर से करीब भारू 1 लाख मोल बराबर के सरसामान डकैती क के ल गेल अछि। आइ भिनसर करीब 2 बजे दिस 10-11 गोटे के संख्या में आयल डाकू सब स्थानीय वैद्यनाथ प्रसाद यादव के घर में डकैती क ओ परिमाणक सर सामान सब ल गेल। हमर सभक सहकर्मी टीएन ब्रह्मर्षि जानकारी देलनि अछि। डाकू सब 60,000 नगद, सोनक औंठी, हौसली सहितक अन्य गर गहना सब लूटि के ल गेल पुलिस जनौलक अछि। डकैती के कारण स्थानीय वासी सब त्रसित भेल बताओल गेल अछि। शहीद पत्रकार उमा सिंहक दोसर पुण्यतिथिक अवसर में नेपाल पत्रकार महासंघ धनुषा आइ श्रद्धांजलि सभा के आयोजन कयलक अछि। स्वर्गीय पत्रकार सिंहक स्मरण में महासंघ जानकी मंदिरक प्रांगण में दीप प्रज्वलन क के श्रद्धांजलि अर्पण कयलक अछि। कार्यक्रम में बजैत वक्ता सब पत्रकार सिंह के हत्या कयने वास्तविक व्यक्ति सबके पुलिस अखनो गिरफ्तार कर नहि सकल कहि जाधरि सिंहक वास्तविक हत्यारा के गिरफ्तार क के कानूनी कटघेरा में नहि लाओल जायत ताधरि सिंहक आत्मा शांति नहि पाओत धारणा रखने छलथि। पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष उमेश शाहक अध्यक्षता में सम्पन्न भेल कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, पत्रकार महासंघ धनुषाक पूर्व अध्यक्ष अशोक रोनियार, उपाध्यक्ष शैलेन्द्र झा, पत्रकार राजेश कर्ण, राम आशीष यादव, सुजीत झा सहितक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलथि। ज्ञातव्य जे पत्रकार सिंह के 2065 साल पुष 27 गते साँझ 7 बजे धरगर हथियार से निर्ममता पूर्वक हत्या कयल गेल रहनि। बांके के गन्नापुर में जय मंगलम सीमेंट कारखाना के गेट आगू आई भोरे टाइम बम बरामद भेल अछि। पुलिस चौकी के नजदीक रहल कारखाना के मुख्य गेट आगू सीमेंट के बोरा में टिफिन बॉक्स भीतर राखल अवस्था में बम भेटल अछि। कारखाना के कर्मचारी सब आई भोरे बम देखने पश्चात पुलिस के खबर केला के बाद नेपाली सेना के डिस्पोजल टोली बम के निष्क्रिय कयलक अछि। ठंडी से कठुआ का महोत्तरी में आई एक दिन में 4 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि के संग महोत्तरी में ठंडी से मरवला के संख्या 6 पहुंचल अछि। 1.5 हफ्ता से बढ़ल ठंडी आ शीतलहरी से मृत्यु होवला में बेलगाछी 5, कुसमारी के 45 वर्षक अनुर्गिया धनुकार, शमसी 7 के राम परीक्षण यादव, परसा देवड़ा 6 के 60 वर्षक खतमा शेखिन, परसा देवार 9 के मोहम्मद शेख रहल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला जनौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 9 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपन नेतृत्व में सरकार गठनक लेल पहल करबाक माओवादी के निर्णय, ठंडी से सुनसरी में एक गोटे के मृत्यु आ प्रधानमंत्री उम्मीदवार पौडेलक विपक्ष में मतदान कर एमाले द्वारा अपन सभासद सबके व्हिप जारी। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः 7:30 बजे साझा समाचार लग उपस्थित है। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।